मेला के आइ पाँचम दिन। तऽ आइ बेसी विस्तारसँ मेला नहि देखायब, किएक तऽ जिलेबीवला सबके हमरा शिकायत आयल कि ओ सब कहै हइ कि सबटा मेला तऽ अहाँ मोबाइलेमे देखा दै छियै, आ मोबाइलेमे जे घरे बैठल सब मेला देख लेतै तऽ एते जे हमसब जिलेबी छानि छानि कऽ रखै छियै, एहि जिलेबी सबके की हेतै। लेकिन तैयो कोनो बात नहि, चलू अहाँ सबके देखायब कि चारू तरफ एहि पर से खाड़ भऽ कऽ हम देखा दै छी। एहि पर जे हम खाड़ भेल छी ई छै अथी खरहा, आ खरहा छै एहि पर जे से कुश्ती हेतै 8, 9 आ 10 तारीख के। महिला वाला कुश्ती सेहो आ पुरुष वाला कुश्ती सेहो। नेपाल से तऽ हरियाणा से तऽ जहाँ तहाँ से हमरा कमिटी से बात भेल तऽ कहलक काल्हि साँझमे आयब। काल्हि साँझमे सब पहलवान सब आबि जेतै, सबके फोटो देखा देबै। छौड़ा सब देखियौ हमरे गामके भतीजा सब लगतै, ई सब कहलकै हमर फोटो तऽ लेबे नहि केलह। तऽ हम कहलियै फोटो के लिए लेबै, तोरा सबके जरूर फोटो लेबै, तोरे सबके नहि तोरा मौसियो सबके लेतियौ। तोहर मौसी सब कहाँ आयल हो मेलामे? तो अपना मौसी सबके बजा के ला। देखियौ झंडा ल फोटो जे है खिंचवा विध जारी है, तऽ आब सब ठाम होइया मेलामे फोटो नहि खिंचेतै तऽ काम केना हेतै। ओ सब जे है से चलि रहल यऽ मेलामे। मीना बाजार सब शॉर्टमे देखा दै छी, सबटा आब चालू भऽ गेल। देखियौ चारू कात बड़ी दूरमे आदमी सब एहि दुआरे नहि बुझाइत हैत कि देखियौ एहिठाम भगवान बिकाइ है, भगवानके दाम कनि चलू पूछि लै छी कतेमे भगवान सब कते भगवान सबके दाम? सीताराम जी वाला। हाँ तो देखलिए 160 रुपया में मात्रे जे भगवान ल लिअ। आब जैसे हमें कम आ बम्बई के भेलपुरी जैसे खाए के हुए देखबे के लिए पछाड़ी पोस्टर गुजरल, इहो खा सकै छी। एक पर एक आइसक्रीम सब खा सकै छी, फालूदा सब एक पर एक चीज। आ स्थान के बारे में अपने सबके तऽ सब दिन बतेबते छी, लेकिन तैयो जे पहिले दिन देखै छी ओकरा सबके लेल स्थान बता दिअ। तऽ ये क्वाड खिरखिरिया टोल के खेल मैदान, एहिमे ई मेला लागल है। आ बगल में दुल्लीपट्टी आयोजन के प्रमुख आयोजनकर्ता सब दुल्लीपट्टी, तैं ई दुल्लीपट्टी के नाम से कहल जाइए। झंडा जे खारे दुल्लीपट्टी के सीमा में, तैं बुझियौ दुल्लीपट्टी कुआर के सीमा पर दुल्लीपट्टी के मेला कहल जाइए। तऽ अपनहु सब चलि आयब पहलवानी देखऽ के लेल। आ जँ जँ राति बीतैए तँ तँ मेला गुलजार होइ छै। आब रातिके बेसी मेला होइ छै, दिनमे तब गहूँम कटैत हैत, अपन अपन काम केलक आ रातिमे आबिकऽ जे हइ से सबके मेला देखल। एना देखियौ गोदनो गोदा रहल अइ, जकरा आइ काल्हि टैटू कहै छी। तो चलिए फिर से हम आपको ये चलते हैं एक से बढ़कर एक रंगारंग कार्यक्रम की ओर।